खरियान आ ई महारानी के बेटी अखन झाड़ू लगबै छै गे लाज शरम नहि तोरा होइ छौ कोन ई छेछा कर के रखै छी। बैठल छी आर उठलियै हन तऽ बैठल छी कामे नहि करै छियै हम बैठल नहि छी तऽ पहाड़ उल्टाबै छी नहि पहाड़ नहि उल्टाबै छियै सारा काम धंधा हमही करै छियै उल्टे हमरे आबि कऽ डांटे लागै गे म्या गे म्या ऐ ऐ कोन काम धंधा 10 बजे काम धंधा होय है ऐ तऽ कहलक ने एतबे लागे माया तऽ किया नहि करै छथिन बैस कऽ भरि दिन खाली खैनी जे चुनबैत रहै छथिन बगिया लाज नहि होइ छौ जे घोघ डोलै छौ लोल बोलै छौ बेटी पुतोह के लक्षण छै जे 4 बजे उठलौ निकास विकास गेलौ घर के अंगना के काम काज कैलौ अखन तक एते बेर अइले उठ के एते बजे में तऽ अखन खाना बनि गेल रहै छै। अहाँ नहीं बोलू एकरा कंठ पकड़ के ना घर से बाहर निकाल दू बेटा के हम दूसरा शादी कर देबै ना जे हमरा कंठ पकड़ के भगा देथिन ये कथी के हल्ला गुल्ला कर रहली है कथी कहै छै रे सुन भिनसर होय हवा खाली झगड़ा करै छ बहू के जे एते माथा पर चढ़ेने छी से किया देखी तऽ टोला में सबके पुतोहु सब सवेर सकाल उठै छै आ घर के काम काज कऽ लै छै एते बजे के खाना बनि जाइ छै आब तोहर बहू जखन उठलो हन तखन झाड़ुए लगबै छौ कखन बर्तन मारतौ कखन खाना बनेतौ आ कखन खा कऽ खेत खरियान लोग जेतै ये त जे काम काजा काम का करे के हौ से हमरा किया ने कहै छ तू हाँ तोरा कहियो आई महारानी के बैठेने रही तब आ की? तू घर के काम करैत रह तोरा कहियो रे टटीवा तैने टुनकीवा तोरा दीदी कहै छियौ कि जे काज होतै तऽ हमरा कह हमरा बहू के नहीं कही बुझली कि नहीं तोहर बस सोना के हो रे सोना के हो जे घिसा जेतौ हाँ, तऽ छियै कह ना सोना के। रे तू सरदुआ कथी ला रे, बजै छ आँय करा बजै तू ए अते बेटी पुतहु कचरा घर में रहे रे सबे सकाल उठ के काम धंधा करे अरे, खाना ताना बना बाप संगे गेली हन मुंह लड़बै ला तऽ तोरा बहू के नहीं कहियो तऽ बहू के तोरा आरती उतारियो हाँ पूजा करियो दिन रात रे डन पिट्टा केहन तू भऽ गेल अरे सरदुआ मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कहा मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही बात जे नहीं कही। जे कहता जे जे कहता से से करही मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही हाँ जे जे कहते से से करबै आई छुतारी के टांग देते बे धचिया के बेटी के हमरे सब भिखमंगा बेटी के हाँ झगड़ा नहीं ना कर आय झगड़ा करे से फायदा है फिर उस फूल का भाग जा हम नहि रहब, हम भागे जाइ नहीं छियौ। भागे नहीं दूसरा बियाह कर दो तोरा हम देखी तो छमै कर रे भऽ गेल हन दूसरा बियाह कर दो भागे नहीं हम देखी तो अखन तक चूल्ही में उ करे लगले हन कखन हेतै खाना ये आ देखी छोड़ ना वो अपना से हमरा तू नहि रहै कर के। हाँ, हम जो। जाइ छियै। जा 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 हम नहि रहबै जो गे धचिया के कथी ला भागै छी का आय हम कथी ला तरह यो गार बात सुने रहा के माई से हमरा नहि रहै के हम जाइ छियै एतऽ से पिछलो बेला हाँ, जे जाओ जाओ भागो यहाँ से पूस में भाग ई गेल तऽ रही तऽ हमरा बोलबे कते करत ठंडा निकल लागल निकल। रहे आब सुनही आय कहै छै कि एही ला साउस में बदमाश होइ छै नंगटीनी होइ छै कि नीक बजाल ओकरा बोलली जे कनिया जे सवेर सकाल उठम आ सवेर सकाल खाना बना लेम आ तै खातिर दूगो बात नहि खोले तै ला नैहरा के रास्ता धरल को देखी हम जाइ एहन छियै बात नहि नहि रहै के कर। हमरा छोड़ के नहीं जाना हम तऽ हेहारू भऽ जेबै आय यौ, आ केकर मुंह देख के जीबै हम हमरा छोड़ के अहाँ नैहरा नहीं जाओ किया? नहीं तऽ यहाँ के मर्दबा हेहारू भऽ जेतै कथी ला हे हरू भऽ जाय माय हेबे आ माय के गुड मॉर्निंग कहब भाई हेबे आ भाई के सुनी- गुड सुनी आफ्टरनून केहन कहब बात बाजि रहल बाबू छै। हेबे आ बाबू के गुड नाइट कहब कोन हाँ? दिक्कत ये देखो ई सब बात छोड़ू अहाँ घड़ी घड़ी जखने कोनो टंटा ढंटा होइ है कि अहाँ झोरा झपटा लऽ कऽ नैहरा तरफ भगै छी हमरा नहि रहै के ने हम जाइ छी नैहरा कतऽ रहब जाओ ना, भागू ना यहाँ से। चलै छै नाक कटै में के धोछिया के बेटी छो तऽ हमर सामान फेंक देलखिन हम तऽ जेबे कर फेंक देलखिन तैसे कि हम नहि जेबै की तू राज छै सगे केहन खानदान के छै गे? अपने ये झोरा किया तू पटक देली आय अरे ई कोन भलै रे कोन खानदान के छौ कोन कुल खानदान के जे तुरंत झोरा ललकौ आ चल देलकौ भिख मंगनिया के बेटी भिख मंगनिया जबती देखू मैं बाबू के बात पर नहीं रुकबै तऽ बात खत्म करू लेकिन हमरा बात पर तऽ कम से कम रुकियौ आय हम अहाँके से भेली घरवाला आ हमर बात नहि करबै तऽ केकर बात करबै हम तऽ लड़लियै ने अहाँ खातिर ये जे जे काज कहै के से हमरा कह हमरा आई बहू बुढ़वा के नहि मूसा के ओही दिन में कहलिए लाउ राखि आबै छी। कटिबा के जइया ई खरमजादनी खानदान के छै हमरा पता लगलै रिश्ता से पहिले तैयो हम कहलिए नहीं करबै आ तो भी मुड़ी मचरा कहल के नहीं गई मैं एक बेर हमर बाबू देख लेलकै लड़की के हमहूँ देख लेलिए करबै तऽ ओकरे से हैं ओ एका अरे देखने तऽ से ओहि करबै समय ठीक छै अपने ने, आब किया सुनिये ने हम। भोरे उठि कऽ तू अंगना घर बाहर लै छीही गे मैं गे मैं तोहर मैं बाहर तो हाँ मैं नौरीन हो तोहर घर के नौरीन यानी हो कि रे हम सब दिन जैसे घर के अंगना के काम काज करिए बाधो बन के करिए आ तोहर बहू जे छै से पलंग तोड़ैत रहतो रे टटीबा। हे माय, कते बजै छथिन? एते बजिन त बाप के हम अपन फोन क के बजा लेब। बाप तो अहाँके बजाइए कथी हम अपना बाप के, बड़का आ चाहे मैं के हाकिम छी। बजाओ, हाँ, गई। हम डरे नहीं छी। बाबू नहीं डरे छथिन ना। के क्या गांव में लोग जो नहीं है। बाप रे, के गांव में जाने छै तकर हेलो? बाप आइते हमरा तोप से उड़ा देतै। हाँ बाबू। हाँ गे, की भेला? गोर लागै छियै। की भेला? टप दही बापो के फोन। देखा ना, हमर साउस कते झगड़ा करे हमरा से। तोरा से तोहर सास झगड़ा करे हो? हाँ, बुढ़बो दुनिया के झगड़ा करे हमरा से। किया गे? कनि आइ लेट उठि गेलियै ताहि लेल। कोइ 8 बजे उठै छै, कोइ काम धंधा घर के नहि करै छै। फोन ठीक कर, छै, हम आबि रहल छियौ। फोन करी के झूठ मंगा के ठीक है, फोन कर। अभी अयबौ। ठीक है, जल्दी आब। तोरा नहीं रहै के होई सो। नहि, हम नहि रहबै। अरे यहाँ बाबू के किया फोन कऽ देलियै? हमरा नहि रहै के त हम कतला में बाबू के फोन करबै? रे, बाप के फोन कर दे, एकर बाप आइते तोप से उड़ा देतै। ते उड़ेबे बाप के करतै। फोन कर। हम नहीं डरे से एकरा बाप से, माँ से, भाई से। ये कथी ले झंग मन कहै छै गे? झंग झंडी तू सब कहै छै, हम विषा करै छौ। हमरा माथा पर तोहर जाइया। बहू करै छौ आ तुरंत जे छै चुट सन ससुरार फोन कऽ देलकौ हन। अहिना पड़का खिना पूस में चलि गेलै, केना केना कऽ हम जे कठुआ कठुआ के जार में रहली हन। आ इहो में तू झगड़ा करी, चलि जेतै तऽ फेर हम कठुआ लगबै। रेबे करे बाबू, हमर आबते होते बाबू के संगे हम चलि जेबै। जा दही मौग जाके आ तोरा एकरो से सुंदर जे छै से हम ठाठ बैठ कऽ आ तोरा हम बियाह कऽ देबो, खूब नीक लड़की हाँ, रहतै। 10 गो बियाह करियो। केना गेलहुँ अहाँ सब है? हमरा बेटी के अहाँ झगड़ा करब हमरा बेटी से? ये बाबूजी, गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू अहाँ। के अहाँ बेटी से झगड़ा केने है? के केलक हमरा बेटी से? से खोल के कहू। अपना बेटी से पूछियो ना, की गलती करे अहाँ के बेटी? दाइ, के केलको झगड़ा तोरा से? आइया आइया बुढ़बा बुढ़िया दुनू। समधी, एना जे तुमर तुमर बेटी फोन केलकन हन आ तुरंत स्पेंडर गाड़ी एक्सप्रेस जति दौड़ल एलखिन हन से हमर बात सुनि लेथिन। बेटी पुतोह के लक्षण छियै जे 4 बजे उठलियै, निकास विकास गेलियै, घर के काम काज केलियै, सवेर सकाल तुक पर जे छै खाना बना कऽ अपनो खा लेलियै, सासु ससुर के सबके दऽ देलियै खाय लए। कि उठतै हिनकर बेटी 8 बजे आ खाना बनतै होइत होइत 12 बजे? नहि लागे हम अरे खाइए नहि सब खाइ दिन छियै। तऽ उठते है कल सवेरे, एक दिन लेट भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? एक दिन के आँय? बात नहीं है, ई सातों दिन के बात है गो। एक दिन के बात है तब ना। दाइ, खाइ छथिन बना लत आ देखियो, अभी अपना बेटी के बोली बना के है तऽ हम इएह खइयै। दुख काटे दुआरे हम अपना बेटी के विवाह केलहुँ ओहि घर में, इएह दुख काटे के दुआरे। कथी दुख काटे छन के? कि खाय के, पिए के, कि लत्ता कपड़ा के, कि कथी के दुख दै छै? इएह कहै छै जे रोड पर सब भोरे जे छै सब उठि जाइ छै, पुरुष पासा सब रोड पर चलऽ लगै छै, तऽ बेटी पुतोह के नियम छै भोरे उठि कऽ चलि जेतै रोड कतबै में। तऽ हाय। किया एते बजे के उठै ठीके छै? तऽ हमर ससुर कहै हौ। आँय, तू बात कभी तऽ कहतौ नहि। कहबै नहि। रे छोरा, चुप। फ्री में हम अपना बेटी के घर में देने छियै। बाबू। आँय? दहेज काने छै, सुनू दहेज। ने, किछो नहि कहै हमरा आरके, हम नहि रहबै, हम दहेज जायब। वाली चल बेटी, चल। हाँ, हम नहि रहब। कते पाइ देने रहियै बाबू बेटी दहेज के में? घर बसबै लए एलखिन तऽ बेटी के घर उजाड़ै लए एलखिन हन से छनि हिनका। मलार गाबै छथिन तऽ बेटी के एगो नौकरनी देथिन आ पलंग पर रहतन पड़ल आ नौकरनी सब काम है कर। तऽ हमर बेटी काम नहि करे है से, हमर बेटी काम नहि करे है। बाबूजी। जहाँ सब झगड़ा के झगड़ा। बाबू तऽ करै छै। दहेज में कते पाइ देने रहियै? 1.5 लाख रुपया हम कामने छी, 1.5 लाख। और 1.5 लाख 5,000 हमरा तू देला ओहिमे से जे बेटा कोट पैंट खरीद ली है? रे मुड़ी मचरा, 1.5 लाख रुपया देलको, हमरा खर्चा जे छै से 3 लाख भऽ गेल। लोक के बेटी के बियाह में खर्चा होइ छै, हमरा बेटी के बाबू बियाह चल में ना, खर्चा नहीं होइ। रहबे हम। तऽ ई जाति पर न बजै छथिन। झोरा धकर रे, चल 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 चल, अतऽ नहि रहै कहू तोरा। बाबूजी, एकरा लऽ कऽ चलि जेबै तऽ हम केना रहब? रहू अहाँ अपने। बुझली? नहि तऽ हम चलब तऽ लीलो चलू। भऽ जाइ छी, दोसरा के बहू के देखै छी तऽ हमरा बुझली, ताहि दुआरे जे एकरा नहि लऽ जइयौ अहाँ अपना साथमे। देखू। जा दे, तोरा हम कहलियौ खुशी खुशी से जा दे मौगी के, आ उ अहू से सुंदर तोरा बहू आनि देबो जे सबेर सकाल खाना पीना बनेतै ये बताइ आ हमरा छा। दुनू प्राणी के सेवो करतै। जा दे। एकरा से हमरा तीती मीठी सब बैठ गेल है, प्रेम भाव सुनि भऽ लिअ चुकल अहाँ है। सब। कथी? जे जे अहाँ सब सोचि रहल छी उ बात नहि हैत। तऽ हम अखन ते जेबै अपना बेटी के लऽ के थाना पर आ केस कऽ देब केस। हाँ, सबसे नीक। सबके भीतर घुसवा देब। गै। आँय, देखी गे बुढ़वा के, तू कथी कह देली? थाना पर जेतै आब करे ले। बात सोच कऽ बात जल्दी बात के सलट लै छी। हाँ हाँ, जल्दी सलट, नहीं तो बाप रे बहुत। बाबूजी दाइ, तू मोटा ले। चला। चल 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 चल। मोटा रह दे ना। बाबूजी, ई सब बात नहि ने करतथिन। आँय, किया ने करिए? हमर बाबू हमरा ने बेटी के एते दुख जाता अहाँ के नमस्कार माय सब। समधी, नमस्कार। समाज, बैठू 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 तऽ। समधी। हँ, कथी नमस्कार कहै छी? कहलियै। हँ, कथी बैसे ले अहाँ सब? एना गोसा जाइ छथिन? समय धर समधिनी में तऽ लोक के कते कते रंग के मजाक चलै छै आ तब एना जे छै से होली के टाइम आबै छै, गोसाइ छथिन लुलु लुलु सारा रा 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 रा। ऐ सारा रारा है, ऐ हमरा समधी सारा रारा हट, ऐ अगे सारा गे अखने होली खेले समधी संगे आय जब फगुआ एतै तब ने होली कथी के खेलबी इंतजार करै छ तू चल ना तऽ दाइ गई कनिया कतऽ जायब अरे अपन घर छोड़ कहाँ जायब समधी एहिमे थाना के बोलबै के की जरूरी छै अहाँ कते क्यूट समधी हमर भेलियै आ हम अहाँके समधी नहि छी अरे, हाँ समझ बाबूजी गए, बात घुमा पानी दियौ वानी बात दियौ घुमा ना। दियौ कनिया देखियौ। तरफ नहीं जा दियौ बाबू बात हम पानी एक लगा साल दियौ। पर घुमायब हमरा बेटी के दुख नहीं हेबाक चाही आहा, नहीं होतै। कोई नहीं दुख देत अहाँ के माथा पर क्रिया खा कहै छै अहाँ के बेटी के हम दुख नहीं हुए देब अहाँ अपन बुझल- बाबू के क्रिया खाउ ने हमर बाबू के किया खाइ छी दाइ हाँ बाबू की करबह सब मानि गेल है कन सब मनबै हकन कहे नहीं जाय ला कतौ तऽ कथी ला जेबह कतौ आँय कहलिया कि कते दिन तू बाप के देहरी पर निबाहक आँय आ कते दिन रहबहक बाप के देहरी पर हाँ ताहि दुआरे कहै छै ससुरारिमे रह कहलिया कि दूगो बातो साउस कहता तऽ ओहिके गम खा लिह नहि बाजिह तू तू नहि बाजबहक तऽ ओहो अपन बाजि बाजिके अपन चुप भऽ जेतै कहलहुँ कि हमरा जायके आज्ञा दियौ आब हम नहि रुकब बहुते बेर अच्छा ठीक है जाओ जल्दबाजी में छी तऽ टेम्पू धो लेब चौक पर ठीक छै ठीक छै ओ तऽ दाइ फोन केलक तेँ हम चलि एली दाइ हाँ बाबूजी कहलिया कि हम जाइ छियै खाना बनबै छलियै जा। ए, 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 खाना पीना समधी नहि, नहि, खाना चढ़ल छै आ खाना समधी छोड़ि दियौ। खाना सब छोड़ि दियौ छोड़ि दियौ खाना सब हम कहलियै जाइ छियै ठीक है जा गोर लागै छी खेती में बोर्डिंग लागल है कन पटबै के नहीं जेबै सबेर सकाल ठीक छै समधी नमस्कार नीक से रही है ठीक छै झगड़ा झांटी में नहीं जइहा ओते बुझ गेल हँ ठीक हाँ चल जा छी। साउस में ओने तऽ बाप नमस्कार समधी आबि जाइत नमस्कार समधिनी ठीक छै नमस्कार जा सीधा नमस्कार नमस्कार देखलियै सब्सक्राइबर बाबू आँय कनि टेना मेनी दुनू प्राणीए भेलै आ चढ़ दै हमर बहू फोन कऽ देलकै लहिरा आँय एना होइके चाही अरे कोनो तरहके झगड़ा झाँटी अगर आपसीमे हुए तऽ बैठ कऽ सुलझा ली सोचि कऽ समझि कऽ ई नहि कि जे एना फनवाके फोन कऽ दियौ आ झगड़ा बीचमे फँसले रहि जाय एहन काज कखनो नहि करबाक चाही कोनो तरहके बात होय तऽ आपसेमे सुलझा लिअ आ नीक जकाँ परिवारमे रहू टंटा कहियो नहि करब।